आ सबसँ बड़का जे रहै ओहिठमा ओहि समयमे से भय, मने डिसिप्लीन एक नम्बरके बात, जे कनियो अहाँ मास्टरके जे छै आज्ञाके विरुद्धमे नहि जा सकै छी। ओ मास्टरके जे छै ई बातके फ्रीडम रहै जे अहाँ जँ बीड़ी पीबै छी, सिगरेट पीबैत देखल गेली, कोनो अपराध करैत देखल गेली, तऽ ओ जे छै अहाँके मोगली बान्ह कहै ओकरा। जे मुगल सब जेना से सजा दैत रहै तेना से पाछा हाथ बान्हि देत, पैर बान्हि देत आ डोरीमे बड़ेरीमे लटका देत आ नीचाँसँ मास्टर साहेब मारै छलखिन। उत्तिम लाल मास्टर साहेब हमर सबके हमर पहिल गुरु छलाह ओ मड़ैके। तऽ ओ से बड्ड मारि मारथिन ओ जे छै, माने डरे लोक थुल थुल पेशाब करै छल। आ हमसब जे छै से गुरुजी कतहु चलियो गेला तऽ तैयो से पढ़ैके स्वांग करै छी, अपनामे बतियेबो करै छी, लेकिन बुझायल जे आब जे अबै छै मास्टर साहेब तऽ रटऽ लगलहुँ। आ मास्टर साहेब जे अयला तऽ तकर बाद शुरूमे सेहो प्रार्थना भेल आ जाय कालमे ठीक ठीक दुपहरिया नाचे चौधरिया, गुरुजीके आसन डोले भूख मरे चटिया, गुरुजी औता छुट्टी देता, ई सब फकरा सब जे छै ओहि प्रकार से सब से करै छलियै। आ एकर बाद जे छै से हमसब से चौठचन्ना मनबै छलियै, शनिचरी मनबै छलियै। शनि दिनके हमसब जे छै चूड़ा गुड़ से लबै छलियै, ओकर प्रसादी होइ छलै, हमसब भगवानके प्रार्थना करै छलियै। चौरचनमे से गणेश जीके मूर्तिके से अथी एकटा से मण्डप जकाँ काठके मण्डपपर रहै छलै आ नीचाँमे से लऽ जाइ छलियै, घरे घरे घुमबै छलियै। आ बच्चाके जे पढ़ै छलै इसकुलमे, चटिया ओकरा कहै छलै, तऽ ओ चटियाके जे छै आँखि बान्हि दै छलियै आ ओकरा जे छै से पढ़ै छलियै। लोक सब हमसब गीत गबै छलियै, मैया मैया आँख मुदिए आकर तुम खुलबा दो, गुरुजी मांगे दान रुपैआ झटपट झटपट ला दो। ई सब जे छै एहन बहुत रास रहै, से सब पढ़िए घर घर जइए। मतलब की भेलै जे ओहि समयके संस्कार जे देल जाइ गुरु भक्तिके, माता पिताके प्रति भक्तिके, समाजमे अपनासँ जेठके आदर करऽके, तऽ आ ई डिसिप्लीन आ मोरालिटी एकटा ओकर तऽ मोरल वैल्यूज रहै ओहि समयमे।